जय मिथिला जय बिहार। हमर नाम मनीषा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। अखन जे हमरा सबके उपस्थिति यऽ आयुष्मान कार्डके तहत ई क्रिप्स हॉस्पिटल, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सहायता केंद्र अस्पताल पीएमजेवी के तहत सुचारू I S स्वास्थ्य लाभ। अधिक जानकारी के लिए आरोग्य मित्र से संपर्क करें। ई बैनर तले छै। आओर जनै छी हिनकर की नाम छै? की नाम छै सर अहाँके? नाम राहुल कुमार सिंह भऽ गेल। तऽ अहाँके एहिठमा आयुष्मान कार्ड बनै छै? जी, आयुष्मान कार्ड बनै छै। बहुत सारा गाँव सबसँ ई कंप्लेन आबि रहल छै, कुछ फीसो वगैरह लागि रहल छै की? नहि, बिल्कुल नहि। बहुत सारा जेनाकि हमरे रिपोर्टर सबके लगलनि हँ, बहुत सारा मतलब इंटीरियर सबमे 100 रुपया वगैरह। नहि नहि, बिल्कुल। एहन कोनो बात नहि छै? बिल्कुल नहि, बिल्कुल नहि। वएह सत्यापित गेलै हमरा सरकार जे कि भाई देखेनाइ जे एहिठमा कोनो फीस नहि लगै छै। निश्चित निश्चित, 1 रुपया नहि लागै छै एहिठाम। अहाँके बहुत देखियौ तऽ भीड़ लागल छै सबके। हम्म, हम्म, हम्म। बन वाला छै सबके, हमसब बनाबै छियै। ठीक छै। की नाम कहलियै? हमर नाम राहुल कुमार सिंह भऽ गेल। अहाँके सर नाम? सत्यम ठाकुर। अहाँके काज? TP executive. ठीक छै। अहाँ सर आयुष्मान कार्ड बनबे लेलियै? हँ। पैसा लागल? हँ नहि। ठीक छै। तऽ ई बहुत सारा मैसेज हमरा सबके भेटल है, तऽ हमरा सबके काज रहए कोनो सेंटर पर। अहाँके आयुष्मान कार्ड बनि गेलै? आब बनतै। तऽ बहुत सारा हमरा सबके कंप्लेन रहए लोकल बॉडीसँ जे 100 रुपया 50 रुपया कतहु फीस लगै छै, लेकिन हमसब पड़ताल केलहुँ आओर हमर सबके आइ मुहिम इएह पर रहत। प्लस जे छै से आयुष्मान कार्डके जे भी सेंटर छै मधुबनीके रामशिला क्रिप्स वगैरहमे जतऽ बनै छै, तऽ हमसब सर्वेक्षण केलहुँ। एहिठमा कोनो एहन तरहके बात नहि छै। अहाँ सबके किछु पैसा लागल? हँ? जी नहीं, एको रुपया। एको रुपया नहि ने? फ्री में। ठीक छै। बहुत सारा गाँव मोहल्लामे ई एलै हँ कि 100 रुपया दै छै। नहीं नहीं नहीं, सब सबसे फ्री फ्रीमे। पूरा फ्री में हुआ। ठीक छै। जिनका सबके बनि गेलै हुनका सबके किछु बात करै छी। ई देख सकै छियै लम्बा चौड़ा भीड़ छै। अहाँके आयुष्मान कार्ड बनि गेल? हँ। अखने बने। की नाम भेल? धोमू ठाकुर। कतऽसँ आयल छियै? केरवार नावाटोल। कतऽसँ? केरवार नावाटोल। अच्छा अच्छा। अहाँके? केलवारेसँ। कोनो संदेश की केहन लागि रहल यऽ? आयुष्मान कार्डके बेनिफिट पता यऽ ने? 5 लाख रुपयाके तक अहाँके फ्री ऑफ कॉस्ट होइ छै। अहाँके की नाम भेल? वरुण मुखिया। अहाँ? वरुण मुखिया। वरुण मुखिया। कोनो पैसा लागल? हँ? नहीं नहीं, अभी तो नहीं लगा। देखिए, अभी तो स्टार्टिंग हो नहि रहा है। करना नहि। बहुत सारा गाँव वगैरह मोहल्ला वगैरहमे कोइ सोचलै कि 100 रुपया एक्स्ट्रा फीस लगै छै, लेकिन नहीं नहीं नहीं। एहन कोनो बात नहि ने छै। ठीक छै। तऽ अहाँके ई प्रधानमंत्रीके योजना आओर किछु संदेश देबऽ चाहै छियै? नहीं नहीं, बढ़िया। हमरा सबसे ज़्यादा ही सोचे है मोदी। बढ़िआँ। ठीक छै। तऽ वएह कहलहुँ जे बहुत सारा गाँव मोहल्लामे ई रिपोर्ट रहै जे 100 रुपया 50 रुपया वगैरह फीस लगै छै, लेकिन हमसब जीरो टॉलरेंस पर अहाँके क्रिप्स हॉस्पिटलके सर्वेक्षण केलहुँ। कोनो एहिठमा ओ पी डी मे के बगलमे अहाँके एहिठमा काउंटर नंबर 7 मे ई अहाँके देख सकै छियै, बहुत सारा बुजुर्ग जे छै से बनेलथि हँ, बहुत सारा बना रहल छथि। तऽ कोनो एहन तरहक मैसेज जे छै से ओ मैसेज फ्रॉड छै, गलत छै। यदि अहूँके गाँव समाजमे केओ 100 रुपया वगैरह 50 रुपयाके पैसाके डिमांड करैए तऽ अहूँसब विरोध करू आओर अपन जनसम्पर्क सूचना पर कॉल करू, 112 पर कॉल करू, 108 पर करू। सब गोटाके धन्यवाद, नमस्कार, जय मिथिला, जय बिहार, धन्यवाद।